बसमतिया छियै कथी करै छियै एम्हरो आउ ने कनि कथीमे लागल रहै छी कथी कहै छी कहलियै कनि नाश्ता पानीके जोगाड़ करू ने जी कते भूख लगैत रहैए अहूँके से नहि जानि कहै छै भूख लगैत रहै छै की बात आइ बड़ी चिटिक चिटिक लगै छै हाँ ये एक ठिया जतरा बनेलिए जाइके जतरा हाँ केकरा से देखली पतरा अहूँके बात रहैए भुलन काका कहै छलैया जे अपना गाँवके स्कूलमे खाली है मास्टरके लागी तऽ हमरा बुझलकै जे पढ़ल लिखल है तऽ समाद देने छलै जे आबऽ लागी स्कूलमे तऽ ओहिए जाइ छी ए, हम नहीं जानी जात के कमाई खाई छी घरवाली के कमाई केहन सोच के छियै आबू के जमाना में लोग कोनो एहन बात बजलियै मतलब अहाँ जायब काम करे आ हम अइए जे है से मसाला पीसब चूल्ही फूकब आ बना के देब खाए खाओ मैडम खाओ अब से हम थोड़बे कहलियै हमरा बुते नहीं है तू सब गे माय पहिले हमर बातो तऽ सुनू हम ई बात नहीं सुनबे नहीं करबे अहूँ अपन काम करब आ हमहूँ अपन काम करबै अहाँके के कहै चूल्ही चौका हम करला हम ओते कमजोर मर्दा बुझै छी जे घरवाली के कभी कमो आ हम बैठ के खाएब हैं अहाँ सोच से कमजोर छी बुझली कि ना ए सोच से कहाँ कमजोर छी एहन बात नहीं सोचू घर में बैसल रहू आराम से जनी जाइ छी जनी जाइ जकाँ रहू नहीं जाय देबै एकदम केहन बढ़िया हाथ में मेहंदी लगेने छी घर से बाहर नहीं निकल के इज्जत के सवाल है बुझली कि नहीं हैं लोग की कहत ए फलना के घरवाली तऽ कमाइ छै हैं, बहू के कमाइ खाइ छै ओहन बात हमरा नहीं चाही बुझली कि नहीं आब सब लोग कमाई है देखियो तो कोन महिला रही घर में बैठल आ अहाँ जकाँ सोच रहती तो ओकर घरवाली तो बैठबे करती कि नहीं अरे तो जे जे से ओहन के घरवाली से जेबे करी जाय दियौ लेकिन अहाँ हमर घरवाली छी ने हैं नाम चली चली कि नहीं चली अहाँ जे जेबै कमाइ तऽ एते सुन्दर मुँहके कोन इज्जत रहतै से कहू तऽ जनी जाइ छी मर्द के बात हमेशा करू बुझली कि नहीं अपना दिमाग चलाबऽ के बात ना है जाओ खाना बनाओ नीक से भुजिया बने ठीक है हाँ ए मास्टर नहीं बने मास्टर नहीं खैनी खाय पड़लै जनी जातिके जते डाँटि डपटि के राखऽ जतेक जैसे तरमे राखऽ ओते बढ़िआँ कहलहुँ दोसरके कनिआँ जकाँ हम बाहर कमाइ दै छी एकरा हँ हम कोनो ओहन मर्दबा छी हँ ओहन मर्दबा हम कमजोरहा पार्टी नहि छी ओहनके हम देखऽ नहि चाहै छी दिमागमे कतऽसँ एलै देखऽ तऽ कहाँसँ ई बात एलै मास्टर नहि बनऽके हँ कथीके हमरा कमी है भगवान कथी कमी देलकै हैं जे हमर घरवाली जते काज करत मास्टरनीमे फास्टरनीमे हँ आया खैनी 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 खाय पड़लै मास्टरी तास्टरी नहीं बन के मास्टर नहीं बने घर से जे निकलला ना तो टंगड़ी तोड़ देबो समझ रखा हाँ चिन्हे ना अच्छा हमरा से बाबा दर्द करे लगले हैं? दादा अरे बाबा ए ए सुनू ना अरे तेरी तो ई ओ बाबा ये की भेल ओ बाबा बड़ दर्द करिए गई ये मागे अचानक ई की भऽ गेल कथी करिए ये का एक दर्द करे लगली ई अरे ततरा ततरा दे ठीक भऽ जेतै करेजा फाड़ में जाइए ठीक भऽ जेतै स्थिर से लेटू ने ठीक एना करू ना डॉक्टर के बजा के ला डॉक्टर के हाँ, डॉक्टर के बजा के लागी हम नहीं जाबे अकेले डॉक्टर बजाबे कैला जना मर जबो हाँ बुझा कलेजा फाड़ देलक। केकरा कहिए बाबुओ नहीं घरे के बजा के लती डॉक्टर के वहीं जाओ ना वहीं जाओ ना हम नहीं जाब अहाँ चलू हमरा संग हम अकेले नहीं जाब हमरा चलि नहि होतो, हमरा चलि नहि होतो। अब नहीं चल होती तो हम की करिए? अखने आही ना कहलिए जे अकेले घर से नहीं निकले, नहीं तो गोड़ तोड़ देबो। कि जो न पने टांगी डॉक्टर वाला बाप से जो न। ना, कोनो बात ही हम नहीं जब, हम महिला छी ना, हम घर के काम देखबी, बाहर के सब काम अहाँ देखबी, जाओ। अरे तेरे तेरे, हम केना के इधर लग के जाओ? अब से अहाँ बुझियौ, मान लू जानी जात एके होइ छै, ओहिमे अंतर कथी है? हम बहरा नहीं निकलबै आ अहाँके समस्या भेलो, हम डॉक्टर वैद्य के बजा के नहीं लगबै, हाट बाजार नहीं जेबै, 2 दिन अहाँ घर में पड़ि रहब तऽ केना घर चलतै? आ हमरा कहै छी घर से नहीं निकल। बेसी बात नहीं करना, जो ना। हम नहीं जाए वाला छी अकेले। ओ बाओ। अपना जे रास्ता पर हमरा किछु भऽ जाए, हम जे मरि जेबो तऽ की हेतौ? से थोड़बे अहाँके किछु होयत। अरे बाप रे बा, जो ना। हम नहीं जाए। अहाँ हमरा कहलिए घर से निकलबो तऽ टांग तोड़ि देबो, हम नहीं जायब कतौ। मरि जायब हम बाबा। तऽ अही दिन राति ला कहलिए नहीं जे हमरो बाहर जाय दू, काम कर दू, बाहर के वातावरण बुझ दू। आय ओहि डॉक्टर से हम कहियो नहीं बाजल छी, केना बजा के लबी? बाहर गेल रहती, भेंट घाट भेल रहती, तब ने ओकरा बजा के लेतियै। मुँह झाँप के बजैहे जो ना। मुँह झाँप के बजैहे, सब चीज में रहै छै एकरा मजाके फुराय। अखनी अपना पर पड़ली तो जो घर से बाहर, लेकिन जो एना कर, सुन, तुम बुझि गेलियो, तू मास्टर नहीं बन, बन जो, लेकिन अखन तऽ हमरा बचा ले होता था तो। अच्छा सुनू, अहाँ आराम करू, हम डॉक्टर के तुरंत लऽ के अबै छी। ठीक है, सम्हारू अपना के। सुतलो नहीं भैया। ओ बाबा, भाई साहब, अहूँ सब बुझि लिअ, अहूँ सब एना नहि रोकबै, नहि तऽ देखलियै डॉक्टरो नहि बजाबऽ चाहै छलियै, अहूँ सबके नहि बजायत, छटपटा के टन दबर रहि जायब। ताहि लऽ के जाय दियौ, सब अपन काम करतै। आब दुनिया बड्ड अगाड़ी बढ़ि गेलैए, आब जे है से ओते भेदभाव नहि छै, बुझलियै? मर्दो कमाइ छै, जनियो कमाइ छै। आब हम बुझि गेलियै बातके। अरे बाप रे बा, कखनी अते होता तऽ